आजुक जे हम वीडियो देने छी तकरे छुटलका भाग अइ तऽ अहाँ सब जे छै से सुनि लिअ आ ई खतमे कऽ दै छियै। तऽ पाहुन पोखरि दिससँ आबि गेल छलाह। पंडितजी संकुचित होइत कहलथिन जे चौधरीजी हमरा परोछमे आइ अपनेक बड़ कष्ट भेल हैत। चौधरीजी बजलाह नहि, कष्ट किएक हैत यौ? पंडितजी किछु अप्रिय होइत बजलाह हमरा घरमे एकटा कनियाँ छथि से किछु झनकाहि जेना छथि। एहि बतताहिसँ जँ किछु अनट-बिनट भेल हुअय त कटाक्ष नहि कयल जाय। पंडितजी नाकक पूरामे नोसि लैत गंभीर मुद्रा होइत बजलाह हमरा त एहि घरमे सभसँ बेसी सम्मत वैह बुझि पड़ैत छथि। बुझि पड़ल जेना हमरा अपने कन्या होथि, अपने बेटी होथि। यैह ने चाही। आइ हमरो आँखि खुजि गेल। यदि प्रत्येक घरमे एहने तेजस्वी बेटी-पुतोहु बहराइत त मिथिलाकेँ शिथिला के कहि सकैत छैक? पंडितजी मुँह बौने अवाक् रहि गेलाह। ठीक छै, अहाँ सब जे छै से कथा देखियौ हमर पूरा वीडियो, एकर तैयारीमे लागि जाउ। ठीक छै, काल्हि हम फेर दोसर कथा लऽ उपस्थित हैब। तब तक लेल नमस्कार।